अरे कनिया ये कनिया अहाँ के पैरक पैजनिया, अरे कनिया ये कनिया अहाँ के पैरक पैजनिया, अरे पैरक पैजनिया अहाँ के कमाल करैया, अरे पैरक पैजनिया अहाँ के कमाल करैया, अरे कनिया ये कनिया अहाँ के पैरक पैजनिया, अरे कनिया ये कनिया अहाँ के पैरक पैजनिया। डार्लिंग ले दो थप दे रे, ले मुकेश बा, ले सुलेंद्र, ले खुशी के बात, ले मुकेश रे, ले दोस्त, ले सुलेंद्र, हां हां चलिए खुशी के बात ले लियो। कत का नोची छा ले हो एते हम खुदतियो ते मत पूछ तू आय। हां कत लगा कथी भेले आय हम नहीं आय हमर बाबू हमला ला लड़की देखे गेले हन आ हमर शादी फिट होते तो हम कहलिए तोरा सबके बलियाती में चलिहे। आइए आय नहीं बाबू आवे ना तो पूछ लेबो आ तब तोरा के हम बता देबो। हाँ आ ओई में बुलोलो रहते डीजे रहते रथ के जकी। हाँ रथो के लेतिए आ तो ओई में तोरा के नाचे के हो। हाँ हाँ अपना टोला पे जे है मनसुखा लत। हां उठला के छुलेचबा ओतो बैठल है छुलेचबा ए छुलेचबा चले। हां ए दोस्त कहलियो खुशी के बात ई है कि आय हमर बाबू हमला ला लड़की देखे ला गेले हन तो समझली ओई में तू सब गोला बलियाती दाय के हो। ए पटकुल्ला तू हमला लोकनिया तली है आ सार तो भक ने। हां जा हमला अभी नहीं पालू बाबू के आवे दी ना तब पता चलते। तू हमला लोकनिया तली है आ वहां डांस कर लिए आज में लाया के शादी है आज में लाया के शादी है। हां तो हम आबै छियो अगला सबके कहै छियै आबै दोस्त के ठीक हो चलो चलै छियो। हां दो तोरा के हम कहि देबो थात में त आइ के पार्टी तोरा सबके हम दै छियो। चल जे खेबे जे पीबे तू सब खो पी आ ओकर पैसा हम भरबे। चल चल दिल खोल के दै छी। हां ले ले हम शादी में त आलो लेबे तू सब घबराय के ला लेकिन तू बलियाती देबे कभी देते त ही नहीं देते। हां हम देबे चल चल कथी खेला पीबे चल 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 छी डांस करते चल आ देख लाया के शादी है आज में लाया के शादी है। हां डार्लिंग अरे यही मेरा गांव घर हुआ। मुझे आपसे मैं ठर सगाई किया है ब्याह किया है ना। 7 फेरा लिया है तो 7 फेरा के आपको वचन निभाना पड़ेगा। हाँ ठीक है। बुझे एक बात बोले आई नजर में एक भी नहीं मकान आ रहा है। बुझिए अरे मकान से क्या लेना देना है, अखनी मकान नहीं बनाए हैं बुझे। वैसे मेरा 14 बीघा जमीन है ना, रोड साइड में है, बीच गांव में है। उसके बाद जो है 13 कट्ठा के तो बुझिए हमको दलाने है अकेले। हाँ हाँ अरे धीरे धीरे प्यार को बढ़ाना है, वो तोरा से घर जाना है। अरे धीरे धीरे प्यार को बढ़ाना है, वो तोरा से घर जाना है। आज से जो है आप मेरा बहू हुए और आपका मैं स्या हुए। हाँ। मुझे क्या हुए? ओ तो आप जो है धीरे धीरे मेरे कोहबर घर चलिए, गोसाई को प्रणाम करके मुझे हाँ। नया जिंदगी के शुरुआत करेंगे हम, है ना। हाँ आपको डरना नहीं है। अरे कोनो कुछ बोल देगा उस बात को दिमाग में नहीं लगाना। हम आपको ब्याह के ले जा रहे हैं, सगाई करके ले जा रहे हैं, तो आपका निबाह हम करेंगे। हाँ। है ना। हाँ। ठीक है चलो चलो कोई दिक्कत नहीं है, आओ आराम से आओ। की बोलिए बढ़िया से खाना पीना बनाओ, आज दोस्त सबके हम पार्टी दे ले छिए। आइयो सिगरेट कला पिए छै ये पार्टी दे के भैया। हां हां एकदम एकदम। हां ए के नहीं पता है कथी भेलिए बतलवा। ए आय हमरा बाबू गेल लड़की देखे ला, शादी के बात फिक्स करे ला। तू भोज के निकल गा नहीं भूल गेलिए दोस्त तोरा आगे चक्कर में ले दोस्त सबसे प्यार है। हमरा बियाह है बाकी मालूम चल जेते भाभी के। हां आइए मनोहर बाबू। हां तो कहिया शादी अहाँ के जाइए खुशी से सिगरेट पिए आवे दियो बाबू से पहले ओकर बाद त धूम धड़ाका से पार्टी देबै इहो जे अभी अहाँ सिगरेट रहै छै, अभी दारू के दारू टूटि गेलै। आ ये मुकेश एगो बात कहू, हां चिकन आदमी के बियाहे नहीं होई छै। आई बुढ़बा के बकले के से के बियाह अब लेकिन नहीं पता गैर हम सब देखलिए नहीं। दोस्त एकल बात पे ध्यान नहीं दे, मौगी महल के नाइते दलन होइत रहले, देखुनते हमर घर वाली एतै ई दलन होते या फटवाला करते ना ओइ दुआरे। बेटू भौजी हम त थी कि अहाँ ते झगड़ा नहीं कलू, किया ते हमरा my नहीं है, बियाह शादी जे होते त अहें हमर अलथन पलथन सब कुछ करबै। अरसन परसन जे कहै छी करेला, अरसन परसन क दे आ बाद में कहते कि बाप रे हमरे है, हमरा पर हुकुम चलावे। ना ना ये नहीं होते। पहले गांव के दो एक लोटा भौजी है कर दे ना, ते करते बात नहीं बुझी भौजी। दोस्त सिगरेट उगर दिया खाइ पिया के कोनो चीज ठीक ले ए यार, ठीक ले के बात की कह लेती तो अभी तो दान the देबो तोला आला आई बाद हम खुद थी आय बाबा ये। हां बाद देखियो बैतलवा के बियाह होइए का जते सकन का देखैत रहब बाबूजी के लेकर। हां आबे दियो बाबू एपते होते बलि देल गेले नहीं दान कखुन एते नहीं एते छे नहीं दान। भैया दहन दहन भौजी के पार्टी ल दे, भौजी के भौजी के पार्टी में दोस्त सुता के नहीं उठा है, उठो है उठो भैया तोली बहिनी भौजी दे छियै बियाह के पार्टी ओना अहाँ केना कहने छै एकरा बियाह होतै ये बौआ, अहाँ से कनका कहियौ त बियाह देखियो बियाह बियाह होत एकरा। दोस्त हमला अभी कनका सुता दियो बिरिंच पर। अबे सुतर भाई आ बाबू जते नै। हां पी अले देखू ने ते देखू ना हम उठ देबै उठ देबै पियो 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 ना काम देखै छी पियो। राजू सब राजू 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 पागल हो गेली बियाह भेबो नहीं साले पागल बियाह भेबो बौआ, बियाह होते तब एकर भोग लात केना मनेबै तोरा के मालूम हो नहीं भौजी के भौजी शादी भ गेलै, भौजी के शादी हो गेल भौजी पूछो भौजी। हां ये आज रात ना मनेतै बियाह होतै रात दारू पी लेबै अहाँ। हां आ ओइ अथी पर जाके सुति रहबै पर से देखची ओहिने। ओ ठीक है, धन्यवाद भौजी धन्यवाद। हां बैठ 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 बाबूजी एबते बैठो ना। दो तू सब दो अपन अपन धर भैया तोरा ते मैं सब को दे तो। अरे दिल लगाने की सजा तो न दोगे, अरे दिल लगाने की सजा तो न दोगे तो हमर बाबू करिया हो गया हूँ तू मेरी हो गई है, अरे कर लो मेरा यकीन दीवाना मैं दीवाना, दिल लगाने की सजा तो न दोगे तुम। बाबूजी बच्चा के उठा कर बाबूजी आए अरे बच्चा के किया उठा कर डांस करे छथि। हां छका या छका या ये बच्चा नहीं है, ये तो बच्चा का चाचा हो गया। आए यानी आपका जो है सासू में हुआ मेरा कन्या हुआ चाचा। आए क्या लेवा दोस्त लड़की खोए त अपने बियाह क बुझो बुझो बाबू ई तू ती चलहा खेल से की खेलिए आ की खेलिए रे नीक खेलिए तो दूर में बियाह करवा नीक केला है। आय हो लड़की देखे गला हमला ला आ खुद बियाह क के चले ला, ई कहाँ के नियम है कि बेटा के जते लड़की देखे आ बाप शादी क के चल लेते, तोरा कनको शर्म विचार नहीं होय है। हम कुमार पले छी हता खाता हैं तोरा पता होय के चाही कि तोरा my के दे है, जब तू जन्म लेलही त कनके गो रही वह समय में एगो कटरा कुटा तोरा my के काट लेलको, ओकला थाल के हम आ से बेचारी के बीख लाग गेलै आ तै दुआरे बेचारी दांत चियार के मरि गेलै। ई बात ठीक नहीं कहलखिन बाबूजी बुढ़ारी में कहिया से बौ बिना बिनला होय छली का। हमरा चाचा हमर दोस्त खुश दारू दारू का देलकै। हाय ई के है ई मौगी के हमरा देखे त केना मारै छै। अरे ये आपको पुतो हुआ हमरा मारै छै कथि ले, हमर सास कहां से यह ना पुतो रोते हमर जो सास ए या छटा आय केना हुआ पुतो हुआ ना उठा उठा पूरा डलवा काज में से की कहलू हलवा आ कोला बुझ गेले नै कने जी हमर बियाह क ले गेला खुद बियाह क लेलके। रे तोहर बियाह आइ नै काल होबे करतौ आ मैं रहतौ तब ना तोरा कनिया के पैर छन छन क देतौ आ तै दुआरे क के आनि देलियौ हन। हां त हमला लला नहीं रे ई तोहर my भेलौ, तोहर बहू जे आब करबौ तब ई जे सास बन के रहतै। नहीं बाबू हमला ये ताई अरे तोर शर्मा कहि के आ शर्मा कहि के ई हमर कनिया भेलै तोरा हम केना करा दियौ रे। यौ चाचा काल्हि हमरा दोस्त लेल खोजो तहाँ केना शादी कर लियै। पहिले हमर जरूरी छलै ना, हमर उमर एक्सपायर करल जाइ छलै, बुझली की नहि बुझली? आ सबेर सकाल विवाह शादी नहि करतियै तऽ ओनाहिते हम जे है बेठुल्ला नहीं रह जैती। आ हमर दोस्त दी तऽ केना खुश खूब पार्टी देलकै, खूब पार्टी। गाँव घर में लोग सब कहै छलै कि ढोरबा बुढ़बा ररबा है का, बिना बहू के छिछियाल घुरै है, ताहि दुआरे सबेर सकाल हम कऽ लेली। ओ ई बात छलै। आ पहिले एकटा वृद्धा पेंशन मिलै छलै, आब दुनू प्राणी के जे भेटतै तऽ दूगो वृद्धा पेंशन भेलै। आँय बेटा पुतहु तऽ हमर राजे करतै ना। इहो बात तऽ सहिए कहलियै अहाँ। ओनाहितो हमर बड़का बेटा जे है बम्बई में रहै है, अब छोटका एकटा बचलै है। हां ये आब कथी करबै ये? अहाँ लागी तऽ गेल लड़की खोजे तऽ बुढ़वा अपने बियाह कलकै बुढ़ारी में घी ढारी। कहली की हां बाबू के फुसिया के लखू ना, हम एकला लऽ के जाइ छियै घोल में तऽ एके बार नहीं बाबू खोजते ओकरा। हां फुसला के रखै छियै हम की। रखू। हां बाबू खोजला बाबू। हां बाबुआ निकला निकला बदी बोला मैं के बोला मैं के बोला घर में जा, मम्मी के घर में जा, घर में। एक मिनट हाय हाय अहाँ के घर में काहे ले जाएगा, घर में काहे ले जाएगा? चल परीक्षण ले अल्थल पंथल बाबूजी हम उसका घर वाला हुए, हम ऐठर पैसा न करेंगे। ए मान डोल लगतियो दे। बाबूजी सुनते ना सुनते ना। अरे हमरा बहू के तुम कोरा में काहे उठा लिया छोटा? अरे हम थोड़ा गिलास बनाने जा रहे हैं बाबूजी, खोलिए आप, खोलिए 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 आप। और मैं होगा ये क्या तुम बात कर रहा है? अखन मैं नहीं हुआ है, गाँव लोग का सब नहीं जानता है। खोलिए बाबा आता है अंगना में चुटकी लेने के लिए। हाय मेरा बहू के घर में घुसिया लिया उठारा बाबा रे, खोल खोल ये मंगरवा हमरा गेट नहीं खोला। अरे हम अपना दुआरे ले चलिए रे, हम दोसर को देबौ तोरा। तूहे दोसला को लिया खोल लत मनबे द हमला। बाप रे बाप बुझियो आय मन के मनोरथा हमर जे है पूरो नहीं भेलै। आ ई कपुतरा हां बेटा जे है चार दिन कन्या के घर में घुसा। दुनू बाप बेटा के त एक रंग चाइल है, हिन बियाह के केलखिन सोहाग रात मनाबै ले करैत रहथिन, हम अपन काम काज करै छी। बुझियो बुझियो ई त वएह बात भ गेलै। भे गेलै बुझाइ छै एकदम अथी वाला। शौक में सोहारिया केरा के तरकारी हम लेलियै कन्या अपना दुआरे अरज क, आ बेटा हमर दफनिया लेलकै। बुझियौ त एना बात होइ है।